नमस्कार सब गोटेके, हम राहुल बाबा। अहाँ सबके बता दी, कन्है कन्है पंचायतमे उपचुनाव भए रहल छै, जखन नामाङ्कन दूगो नामाङ्कन भए गेलै। आइ दोसर नामाङ्कन भेल, जकर जानवी देवी द्वारा नामाङ्कन कयल गेल। आओर बता दी कि ई पिछला बेर 18 वोटसँ हारि गेल रहथिन। ई अरुण यादव जीके माता श्री भेलखिन आओर 75 सालके एजमे चुनाव लड़ि रहल छथिन। आओर अहाँ सबके बता दी कि पिछला एहिसँ पहिले पहिला नामाङ्कन प्रोफेसर शक्तिनाथ झा जीके छोटी बहु केलखिन, जिन पिछला चुनावमे ओ हुनकर पत्नी जीतल रहथिन 18 वोटसँ। लेकिन एक साल पूर्व हुनकर निधन भेलाके कारण कन्है पंचायतमे उपचुनाव भए रहल छै। आओर एहि चुनावमे चारि महत्वपूर्ण आदमी चुनाव लड़ि रहल छथिन, जाहिमे सँ कि देखल जाय तऽ चारू आदमी अपन हुनकर समर्थन आओर अपनो जीतके दावा कए रहल छथिन कि हम एहि जीत रहल छी कन्है पंचायतके उपचुनाव। आओर अहाँ सबके बता दी कि जाहिमे सँ दू आदमी अपन नामाङ्कन कए चुकल छथिन आओर तेसर आदमी आइ नामाङ्कन 19 तारीखके करताह, जेकि आओर 20 तारीखके सेहो नामाङ्कन करताह। चारि आदमी महत्वपूर्ण छथिन, चारू आदमी नामाङ्कन कए रहल छथिन। आओर समर्थकके भारी जुलूस निकालल गेल आओर ओहि जुलूसमे बहुत सारा आदमी शामिल भेल। आओर शामिल देख रहल हेबै अहाँ सब वीडियोमे कि जुलूसमे मोटरसाइकिल जुलूस रहै, तऽ ओ जुलूस समर्थकके लए कऽ बिरौल पहुँचल रहथिन, ओतऽ नामाङ्कन केलखिन। आओर अहाँ सबके कहि सकै छी कि चारि आदमीमे सँ प्रोफेसर शक्तिनाथ झा जीके छोटी बहु आओर अरुण यादव जीके माता श्री आओर मुखिया जे एखन छथि, उप मुखिया रहथिन, हुनका मुखिया पदभार भेटल छै, ओ हुनकर पत्नी चुनाव लड़ि रहल छथि। आओर अहाँके अश्विनी ठाकुर जी, जिनकर पत्नी चुनाव लड़ता, 20 तारीखके हुनको नाम नॉमिनेशन छै। तऽ देखल जाय कि चारू आदमी महत्वपूर्ण आदमी, हिनके चारि आदमीमे टक्कर होइके उम्मीद छै कि के अपन सीट निकालै छथिन कन्है पंचायतसँ, ई देखला बाकी यऽ। आओर हमर अहाँ यूट्यूब पर देखैत हैब वीडियो तऽ सब्सक्राइब कए देब, अगर फेसबुक पर देखैत हैब तऽ